नमस्कार, जय मिथिला। आइ संयोगवश हम अहाँ सबके बीच ओहि बच्चाके लऽ कऽ उपलब्ध छी जे बच्चा विगत एक वर्षसँ सोशल मीडिया, फेसबुक होय, यूट्यूब होय, एहि सब पर वायरल छै। बच्चा अपन कलासँ, अपन बाजऽके शैलीसँ से एकटा एहन जगह स्थापित अपना लए एतबे उम्रमे कऽ लेलकै जकर सीमा कतहु नहि छै, नहि सरहद छै, स्काई लिमिट छै बच्चा सबके लेल। आबऽवला समयमे, जाहि समयमे लोक किछु लोक सोशल मीडियाके गलत बुझै छै, ओहि समयमे सोशल मीडियाके सदुपयोग केना कयल जाइ छै अहाँ एहि बुदरुकबासँ सीख सकै छियै। हिनकर माय बापके धन्यवाद जे एतेक उदीयमान बच्चाके पृथ्वी पर अनला। आओर हिनकर जे पिता छथिन कन्हैया बाबू हमर मित्र छथि। तऽ कृष्ण बाबू, अहाँ तऽ बड़का भारी सुपर स्टार भऽ गेल छी यौ। तऽ केना अहाँ सुपर स्टार भऽ गेलियै? हम वीडियो बनबै छी, हम वायरल भऽ छियै तैं। वायरल बॉय छियै अहाँ? आ वीडियो केना बनाबै छियै? के बना दै छथि वीडियो? रिकॉर्डिंग पप्पा चालू करै छै, हम बना लै छी। अच्छा, पप्पा चालू कऽ दै छथिन? अहाँ मम्मी के मोबाइल से छै, ओ अपना मोबाइल से बना। मम्मी सेहो वीडियो बना दै छथि अहाँके? अच्छा, दूध नहि पीबै छियै से? दूध? हँ। नहि। दूध नहि पीबै छियै? डॉक्टर मना कऽ देलक। डॉक्टरे मना कऽ देलक? की कहलक डॉक्टर? डॉक्टर कुरकुरे बिस्कुट सब खेनाइ अहाँके बंद। तऽ अहाँ कनि बच्चा सबके कहि दियौ तऽ जे कुरकुरे आ ई सब जे केओ जे खाइ छथि तिनका सबके खराबी करतनि, एक बेर कहि दियौ। कनि कहि दियौ। सुनू, सुनू तऽ अहाँ सब कुरकुरे बिस्कुट नहि खाउ, खराबी करत। खराबी करै छै ने? हाँ। तऽ अहाँ सब सबगोटा ध्यान दियौ एहि बच्चाके बात पर। जतेक छोट छोट बच्चा एहि वीडियोके देखब से कुरकुरे बिस्कुट नहि खायब। कुरकुरे एहन चीज जे शरीरके खराबी कराय। आ अहाँ कोन क्लासमे पढ़ै छियै कृष्ण बाबू? I in class nursery. Nursery में? अच्छा, की सब पढ़ै छियै नर्सरी में? स्कूल जाइ छियै अहाँ? हाँ, स्कूल जाइ छी। स्कूल जाइ छियै। आइ छुट्टी छलै? हाँ। अच्छा अच्छा, आ अहाँ की सब पढ़ै छियै क्लास में? क्लास में 1 2। हाँ। ओ आ। अच्छा, और? 2 1 जा 4 1 जा। एक बेर 2 1 जा कनि सुना दियौ तऽ धराक धराक सबके। 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 3 जा 6, 2 4 जा 8, 2 5 जा 10, 2 6 जा 12, 2 7 जा 14, 2 8 जा 16, 2 9 जा 18, 2 10 जा 20। 2 10 जा 20। अच्छा, और अहाँके दीदियो छथि एकटा? हाँ। ओ दीदी के की नाम है? कृषु ठाकुर। कृषु ठाकुर? हाँ। अहाँके नाम कृष? हाँ। आ दीदी के नाम कृषु? हाँ। अच्छा, तऽ दीदी अहाँके मारबो करै छथि? हाँ। मारै छथि? किया मारै छथि अहाँके दीदी? हम कनि बदमाशी कऽ दै छियै। बदमाशी कऽ दै छियै? हाँ। अरे बा, अहाँ तऽ एते बुधियार बौआ छी, तहन अहाँ केना बदमाशी कऽ दै छियै? ओ बदमाशी कऽ दै छियै। कनि कनि कऽ कऽ दै छियै। की सब बदमाशी कऽ दै छियै? जेना हुनकर किताब सबके फाड़ि दै छियनि? नहि, किताब सबके नहि फाड़ै छियै। नहि। अगर किछु करै छै तऽ हुनका सब छीन कऽ लऽ जाइ छै। छीन लै छियनि अहाँ? आ कनिकबो आँखि ताँखि देखा देखेलथि तऽ अहाँ हुनका छोड़ै नहि छियनि? आँय, झगड़ा करै छियनि तऽ हुनका मारै नहि ने छियनि दीदीके? नहि, मारै नहि छी। हँ, नहि मारबनि अहाँ दीदीके। दीदीके मारबनि तऽ दीदीके तऽ दुःख भऽ जेतनि ने, दीदी छथिन ने। आ बाबाके सेवा करै छियनि अहाँ? हँ, बाबाके बहुते सेवा करै। की सब करै छियनि बहुते? सुनू तऽ बाबाके सेवा करै छियै, बहुते किछु करै छियै। बाबाके जैतो दै छियनि? हँ। केना कऽ जतै छियनि, पैर लऽ कऽ कि हाथ लऽ कऽ? पैर लऽ। पैर लऽ कऽ जाइत दै छियनि? हाँ। तऽ बाबा आर अहाँ मालिश सेहो कऽ दै छियनि। अहाँके बहुते श्लोक सब सेहो अबैया, तऽ कनि एक दूटा श्लोक सुना दितहुँ हमरा आइ। एकटा श्लोक सुना दिअ कोनो, नागेंद्र हराय आ चाहे कोनो जे श्लोक अहाँके अबैत हुए महादेवके। त्र्यंबकम अबैया? हाँ। त्र्यंबकम सुना दिअ एक बेर। त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात्। तऽ आब अहाँ गौर करियौ, मिथिलाके कण कणमे, बच्चा बच्चामे धर्म समाहित छै। एतेक छोट बच्चा जकर उम्र एखन 4 साल, 5 साल, 6 साल हेतै एवरेज, आओर ओ बच्चा त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम के मंत्र जाप शुद्ध रूपसँ करै छै, जाहि मंत्रके बड़का बड़का पंडित, बड़का बड़का विद्वान जे संस्कृतके वेदाचार्य छथि या धर्माचार्य सब छथि, हुनको डर लगै छनि, किएक तऽ ई महामृत्युंजय जप छै। महामृत्युंजय मंत्र साधारण नहि छै। ओ ई बच्चा कृष्ण बाबू अहाँ सबके बीच राखै। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ओम भू भुवस्व तत्सवितुर वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। माता गायत्री के ई मंत्र छनि, जाहि मंत्र के उच्चारण एहि छोट बच्चा के मुँह सँ अहाँ सुनि रहल छी। मिथिला के धरती पर समय समय पर ईश्वर के विशेष कृपा रहलनि हेँ। ई वएह धरती छै जाहि धरती पर सीता स्वयं अवतरित भेलखिन, राम जमाय बनि गेलखिन, सती एतऽ अवतरित भेलखिन आओर दुनिया के प्रथम जमाय महादेव एहि मिथिला के जमाय बनलखिन। फेर अगिला वीडियोमे मौका लागत तऽ एहि कृष्ण बाबू संगे अहाँ सबके बीच फेर आयब। बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। जय मिथिला, जय मैथिली। जय मिथिला, जय मैथिली। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव।